आँखि भरल लोरसँ चप्पल टूटल गोरसँ, आँखि भरल लोरसँ चप्पल टूटल गोरसँ, करी केकरासँ निहोरा न किछुओ सुझाय, करी केकरासँ निहोरा अब कि नहि किछुओ सुझाय। एहि भूखल पेट नहि भेल भेंट अन्नसँ, एहि भूखल पेट नहि भेल भेंट अन्नसँ, आब तऽ दिनोमे सगरो अन्हरिये बुझाय, आब तऽ दिनोमे सगरो अन्हरिये बुझाय। हाँ, तऽ हम आइ जे श्रमिक सब मजदूर सब बम्बई दिल्ली गुजरात पंजाबसँ पैदल चलि आबि रहल अइ एहि कोरोनाके महा आपातकालमे, तकर दर्द लऽ कऽ किछु आबि रहल छी। ओना तऽ जतेक मजदूर ततेक व्यथा अइ, सबके अपन अपन व्यथा अपन अपन कथा अइ। 6-6 दिन पैदल चललाके बाद तऽ केओ ट्रकपर 3000-4500 टका दऽ कऽ, केओ 12 रुपये टका ब्याजपर पाइ लऽ कऽ तब ट्रकवलाके दऽ कऽ अबैए, तऽ केओ 3000में केओ 4100में साइकिल कीन कऽ आबि रहल अइ। विभिन्न प्रकारके व्यथा अइ, जकरासँ पुछबै संवाददाता जे पूछैए आ विभिन्न माध्यमसँ मीडियासँ जे देखैमे अबैए तऽ दर्द विकराल लगैए। सब लए अपन अपन एगो व्यथा अइ। कोइ ई कहैए कि 6 दिनके बाद आइ अन्न खेलिए, जब पटनामे पहुँचल तऽ एकटा ग्रुप जे 45 आदमीके संग अबैत रहै, ओकरा ओकर कहनाम रहै कि जे हमसब सब आदमी 3-3 हजार टका चंद दऽ कऽ एकरा ट्रक से कऽ कऽ लोली आ यूपी बिहार के बॉर्डर पर आबि कऽ पुलिसवला रोकि देलक। ओकरा से गोहरा केला पर किछु डंटा सेहो लागल आ खदेड़ल गेल। बादमे जेना तेना कोइ एहि माध्यम से कोइ ओहि माध्यम से अबैए। कै कै दिन तक भूखल प्यासल कै आदमीके गोरसँ चप्पल टूटि जाइए तऽ बोतल बान्हि कऽ बिस्कुट पानि पर जेना तेना दिन बिताबैत बिहार बिहार आयल। आ जब पूछैए केओ संवाददाता तऽ आँखिसँ लोर बहऽ लगैए। से वीडियो हम अहाँके किछु देखा रहल छी। बच्चों को लेकर निकल जाएंगे, हम बहुत परेशान हैं साहब, बहुत परेशान है। अब जी हम बच्चे हम कैसे कैसे करेंगे बताओ हमें आप। इस बॉर्डर से भगा दिया, यहाँ से भगा दिए, यहाँ से जाके यहाँ से भगा देंगे। हम जाएंगे कहाँ से? जाके अम्बाला से आ रहे हैं हम। कोई व्यवस्था नहीं। कहाँ से? अम्बाला से आ रहे। 6 दिन हो गए यार सर, 6 दिन हो गए। किसी की टूटी हुई साइकिल ली थी कि 500 रुपये टूटी साइकिल ली थी, आज वैसे ही चल रहे हैं। सही है जैसा है वो तो एक जगह बैठे हैं ना, एक जगह मिल रहा ना खाने के लिए उनको लिए। आप मत रोइए भैया, उनके लिए मिल रहा ना खाने, शांति से बैठे हैं। उनने फोन कर दिया, हाँ ये चाहिए वो चाहिए, उनके लिए आ जाएगा। हमारे लिए कौन सुनना है बताओ। यहाँ पे जाएंगे, यहाँ पे पुलिस वाले डंडे मारते, वहाँ ऐसे बंदे को इतना मारा, इतना मार डाल दिया उसे डंडे मार मार के। ऐसा थोड़ी होता है। चलो ठीक है, हम भी ऐसे जाइएगा। आप अम्बाला से ऐसे आ रही हैं बच्चे को गोद में लेकर? जी हाँ जी सर, 3-4 दिन हो गए। छी एकटा व्यक्तिसँ पुछलनि तऽ बतेलनि कि कनिया कहलक कि जेना होइए तेना चलि आउ, मरब जियब सब एके ठाम। कहलिन पाइ नहि अइ तऽ कहलक कोनो बात नहि, हम इंतजाम कऽ कऽ पाइ एही ठामसँ भेज दै छी, लेकिन जियब मरब सब एके ठाम, ओहिठामसँ केनाहु कऽ चलि आउ। तब हम कनिया जेना तेना पाइ इंतजाम कऽ कऽ घर पर से भेजलक आ तब हम लऽ कऽ आबि रहल छी। आ ताहूमे पुलिसवला जतऽ ततऽ मारैए, कोइ व्यवस्था नहि। तऽ ओकर व्यथा सुनि कऽ ओहिपर 2 पंक्ति चलू आओर सुनबै छी। आँखि भरल लोरसँ चप्पल टूटल गोरसँ, करी केकरासँ निहोरा ने किछु बुझाय, एहि भूखल पेट नहि भेल भेंट अन्नसँ, भाई भूखल पेट नहीं भेंट भेल अन्नसँ, अब तऽ दिनोमे सगरो अन्हरिये बुझाय, करी केकरा से जाकऽ निहोरा ओ विधाता, करू के करी केकरा से जाकऽ निहोरा यो विधाता, अब ने अपन परार कियो सब चंडाले बुझाय, ने अपन परार कियो सब चंडाले बुझाय। जे कनिया कहलनि ओकर लाइन आगाँ सुनू। कहलक कनिया कानि कऽ चलि आउ कर्जो आनि कऽ, कहलक कनिया कानि कऽ चिलाउ कर्जो आनि कऽ, नहि तऽ भेजै छी हम कऽ कऽ कोनो इंतजाम, नहि तऽ भेजै छी हमही कऽ कऽ कोनो इंतजाम। जियब मरब बाल बच्चे के संग, जियब मरब बाल बच्चे के संग, चिलाउ पिया कहुना कऽ अपन गाम, चिलाउ पिया कहुना कऽ अपन गाम। जतेक मुख ओतेक व्यथा अइ, ये मजदूर के व्यथा अइ कोरोना काल में अपार अइ। गाम ओहिठाम नौकरी छुटि गेल, घर पर बाल बच्चा भूखे अइ, लेकिन तैयो कहि रहल अइ कि आउ चलि आउ। आब शहरसँ बेसी समस्या गाँवमे अइ, किएक तऽ एतेक दिन गाँवमे खेती बाड़ी करै छल, आब धिया पुता सब एक दोसरके संग खेलै छल, मिलैत जुलैत छल। लेकिन आब समझि सकै छियै कि ट्रक सब विभिन्न माध्यमसँ गाँवमे आबि रहल अइ परदेसी सब, सब आदमी कोनो नियमके पालन नहि कऽ रहल अइ। साथे कानूनके अगर अहाँ कोइ फोनो करै छियै सब प्रशासनके तऽ ई कहि रहल अइ कि जगह नहि अइ, घरे पर रहू, या कोइ आदमी पूर्ण रूपसँ ओकर पालन नहि कऽ रहल अइ। आ नहि कि ओकरे परिवारमे जँ एक व्यक्तिके ट्रकसँ आबि रहल अइ कोरोना हेतै तऽ ओहिमे 45 आदमी अगर आबि रहल अइ तऽ 45के फैल जेतै। आ ओहि 45मे से जे गाँवमे पहुँचतै तऽ अपना परिवारमे साथे ओहि परिवारके बाल बच्चा धिया पुता जे दोसर परिवारमे जेतै खेलऽ धूपऽके लेल या मिलैके लेल, तऽ समझि सकै छी कतेक बड़का समस्या भऽ सकैए। ताहि दुआरे आब सचेत करऽके जरूरत गाँवमे अइ। आब स्थिति गाँवके खराब भऽ सकैए। ई कोरोनाके स्थिति कतऽ तक जायत, कहिया तक रहत, किछु नहि कहल जा सकैए। माँ जानकीसँ एतबे निवेदन करी कि जल्दीसँ जल्दी एहि कोरोना पर कोनो समाधान निकाले। जय मिथिला, जय मैथिली।